मोदी सरकारक वाटरवे प्रोजेक्ट के तहत गंगा नदी में चलऽवला दुनियाक सबसँ पैघ क्रूज गंगा विलास एखन अपन यात्रा शुरुओ नहि केलक अछि कि बिहार एहि क्रूज के लेल नो एंट्री बोर्ड लगा देलक अछि। मने एकरा एना कहल जाय जे मोदी सरकारक एहि ड्रीम प्रोजेक्ट के विरोध शुरू भऽ गेल अछि आ एहिमे बिहार सबसँ आगू अछि। जनतब दी जे ई क्रूज देशक 5टा राज्यक यात्रा करैत टूरिस्ट के लऽ कऽ बांग्लादेश धरि जायत। मुदा ई सर्विस शुरू होबऽसँ पहिने एहि पर राजनीति शुरू भऽ गेल अछि आ एहि क्रूज के बाट में जदयूक राष्ट्रीय अध्यक्ष ललन सिंह ब्रेकर बनिकऽ ठाढ़ भऽ गेला अछि। ललन सिंह केंद्र सरकारक एहि परियोजनाक विरोध करैत चेतौनी देलनि अछि आ कहलनि अछि जे बिहारक अंदर केंद्रक कोनो योजना चलऽ नहि देब। से ओ आरोप लगौलनि अछि जे मोदी सरकार गंगा में सिप उतारि कऽ पाइ बर्बाद कऽ रहल अछि। जहाज के ना वो पैसा का बर्बादी कर रहा है, वो योजना कभी सफल नहीं होने वाला है। हम सिंचाई मंत्री जब थे तो केंद्र के लोग आए थे और मुख्यमंत्री जी नीतीश कुमार जी ने उसका लिया था। गंगा का हालत आप लोगों को मालूम है ना, कितना ज्यादा इसमें गाद जमा है, कितना भारी गाद जमा है, पहाड़ बन गया है गाद का गंगा नदी में। और गंगा में जो जहाज चलाने की बात कर रहे हैं वो जनता के पैसा का लूट करने का काम कर रहे हैं, वो जनता का पैसा लूट रहे हैं। इसलिए कि हर साल आप जहाज चलाइएगा, हर साल गंगा के घाट को जो गाद है उसको साफ करिएगा और फिर अगला साल बाढ़ में गाद जमा हो जाएगा। ये पैसा का लूटे ना है। ये सब कोई बिहार में योजना हम लोग नहीं चलने देंगे, निश्चिंत रहिए। इसलिए उसका कोई मुआवजा का जरूरत नहीं है। आराम से गंगा में बरसात में जाल लगाइए, मछली मारिए और मछली बेच के मछली से अपना भरण पोषण करिए। ये सब फोकसबाजी है। जनतब दी जे दुनियाक सबसँ पैघ river cruise MV Ganga Vilas Kashi पहुंच गेल अछि, जतऽ सँ 13 जनवरी का प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एकरा हरियर झंडा देखा कऽ विदा करता आ तकरा बाद ई क्रूज बनारस सँ अपन यात्रा शुरू कऽ 3200 किलोमीटर के दूरी तय कऽ अपन गंतव्य धरि पहुंचत। से ई क्रूज भारत आ बांग्लादेश से जायवला 27टा रिवर सिस्टम बाटे अपन गंतव्य धरि पहुंचत। से ई क्रूज देशक 5टा राज्य उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, असम आ पश्चिम बंगाल होइत बांग्लादेश धरि जायत। मुदा ई सभक बीच बड़का खबर ई आबि रहल अछि जे बिहार में नो एंट्री बोर्ड लगा देल गेल अछि। एहि क्रूजक लेल बिहारक जदयूक राष्ट्रीय अध्यक्ष ललन सिंह कहलनि अछि जे बिहार में कोनो केंद्रक योजना के नहीं चलऽ देब। गंगा में सिप उतारि कऽ मोदी सरकार पाइक बर्बादी केलक अछि। अपने लोकनि देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर.com पर सेहो विजिट करी। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।